हेलो गाइस, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय सियाराम। तऽ आइ दिन है छुट्टीके। आइ अरुण सबके छुट्टी देने है कामसँ कि अपन अपन काम जे भी आबऽके है से भी आलू रेस्ट कऽ लू, कैलाकि अभी गर्मियो बहुते है। तऽ गर्मियोके हिसाबसँ छुट्टी देनाइ बहुत जरूरी है। तऽ छुट्टीके हिसाबसँ आइ घरमे खाना बनलै दालि भात, माउस, भुजिया, साग, ई चीज सब बनलै। लेकिन अहाँ सबके तऽ आब कतेक गोरा बुझै छी, कतेक गोरा नहि बुझै छी। आब हम वेजिटेरियन भऽ गेल छी 5-6 महीनासँ, माँस मछली नहि खाइ छी। तऽ हम अपना लए की बनाउ, की बनाउ? तऽ शादी सब मम्मी अपन सब गोराके खाना बनाके पोछ पाछ सब कऽ देने हइ आओर हम अपन खाना बना रहल छी। प्याज मिरचाइ मात्रे नहि हइ आ एहिमे है, अहाँ सबके देखबै छी हम। तऽ गाइस, ई हम राजमा उसनिके धऽ लेने छी। ताहिके बाद प्याज मिरचाइ भुजा रहल है। अब तऽ टमाटर है और पनीर है, कनिका पनीर धैने छी। तऽ एकदम हाई प्रोटीन वाला अखन हम खाना बना रहल छी। कमे भात, एक कटोरी दाल और ई हाई प्रोटीन वाला सब्जी, साग और कनिका भुजिया। हमर बेटी हल्ला करी। मम, के भयो? भिज्यो? ओ नो, अब दोसर कपडा चेन्ज कर दियो, दोसर कपडा माया गरिदियो। जय सिया राम भन। हिंदू है हम। चुप चुप के जय श्री राम। हिंदू है हम। बड़ कॉमेडियन है हमर बेटी, बहुत बड़का कॉमेडियन बनते। अरे, ऊपर के चेंज कऽ दे ने बौआ गे, भीज गेल हौ। एहिमे गेलै नून, हल्दी, प्याज, मिरचाइ, टमाटर, सब चीज चलि गेलै। नून, हल्दी, कनिका धनियाके कमे कमे बुकनी, धनियाके, मिरचाइके बुकनी नहि देबै, कियाकि दूटा मिरचाइ ऑलरेडी हम धऽ देने छी। कनिका गरम मसाला धरै छी कनिका। तेलो बहुत कम देने छी। ओहोमे हम तेल ई वाला देने छी, ई वाला लाइट हाउसके राइस ब्रेन ऑयल है। एहिसँ गैसो नहि होइ है। आओर बौआके भेलाके बाद जे हमरा ऑपरेशन भेल छलै, तऽ हम इहे तेल खाइ छली, कैलाकि ताहि समयमे बहुते गोटी सब खाइ पड़ै छलै, हाई एंटीबायोटिक सब, तऽ ओहिसँ हमरा गैस भऽ जाइ छलै। तऽ ताहि दुआरे हम उएह तेल खाइ छलियै आओर अभी तऽ उएह तेल खाइ छी। आओर ई राजमा हम निकालि लेने छी गाइस, आओर एकर एक्सेस जे वाटर है ओकर रखने छी, रखने छी। कैला फेकू ने, उएहसँ तऽ काम चलतै। देखियौ, वेस्ट नहि करऽ पड़ी, कुछो वेस्ट नहि करऽ पड़ी। उस राजमा जे उसनली जकर जे पानी बचि गेल है, ओहिसँ हम रस बना लेबै कनिका। टेक्निक टेक्निक। तऽ आब पूरा कीड़ा कराया पर पानी, कीड़ा कराया ने, कीड़ा कराया पर पानी फेर दिया मैंने। राजमा के जे एक्सेस वाटर छलै उसनलाके बाद, ओ दऽ देलियै एहिमे। आब ई पकतै, ताहिके बाद पनीर सेहो गलि जेतै, तब मजा एतै खाय लगी। माय गे! पनीर आबे गेलै। थोड़े आबै। हाई रिच प्रोटीन खाना खानु पर्छ के। देहमे तागत देखा जेतै। गर्मीमे देहमे कोनो तागत नहि बुझाइत रहै। खैले नहि तऽ कमे खाउ, नीक खाउ की। हँ। हैप्पी गर्मी डे। गाढ़ो लागि गेलै, गर्मियोमे गाढ़ा लागि गेलै। को अजीब इंसान है। कौन बोला कि साग? I love साग। साग सब गोराके खाइके चाही। तऽ गाइस, फाइनली खाना खाइ लए बैस गेली। 11:30 बजे, लेट भऽ गेलै खाना। गीत रिकॉर्डिंग छलै, ताहि दुआरे गीत गाबिते गाबिते 11 लागि गेल। So here it is, my खाना। Yummy. Okay guys, तऽ हम खा रहल छी, अहूँ सब खाउ। इन्वाइट है यहाँ सबके। जय सिया राम। सुन्दर है। देखिए साथी सब, हम अभी आयल छी अविनाशके डेरा। हमरा डेरा कथी देखऽ के लेल? कथी? दर्शन करऽ के लेल। दर्शन करऽके लेल। देखियौ कछुआ। अहूँ सब दर्शन करी ऊपर से। छोटका माछो छै, माछो देखाओ। आय, माछ कतऽ से एलै? वाह! सेट से ले लियै? हाँ। देखियौ गाइस, आयो ई कछुआ माछ के खा नहीं लेते। ओही दुआरे चलै छै। हाँ? माछ ओ कछुआ खाइ छै कि तऽ ओकरा ओ भेटे नहि रहल, पकड़हे नहि दै छै, तऽ अपन चलैत बुलैत रहै छै, नहि तऽ ई बैसल छलै लोथ जकाँ। आँय, नहि बैसू, नहि बैसू, चलू ने, आइ चलू ने, आइ चलू ने, चलू ने यौ। आब अङ्गैठ अङ्गैठी मारे अङ्गैठी। आइ पानी कते गंदा कर दे, जल्दी गंदा अब कर। भी साफ करोगे दीदी, कल पूरा गंदा है। देखिए गाइस, देखिए देखिए, वाह, जय हो लक्ष्मी माता की। वाह, देखिए कति सुंदर, एहि साइड से बढ़िया लगी। तो स्पेशली कछुआ के लागी लेने अविनाश। और ई कथी खाना है ओकर? हाँ, ओकर दाना है। ओकर दाना। गुड गुड गुड। देखै छियै, आ भोरे भोरे जाइ छी तऽ दर्शन कऽ कऽ जाइ छी, ताहि दुआरे कछुआयल जाइ छी, देखै छियै। ल चलू, जा रहल छी आब मंदिर। मंदिर संकट मोचन कृपा निधान, जय सिया राम, जय जय सिया राम। चलू। आ हैत तऽ दालि कऽ लेब, दालि भात अथी कऽ लेब। हम नहि खायब, हमर साथी चाउर नहि लगायब। हाँ, अभी डाइटिंग पे है, हम भी, तुम भी, सब डाइटिंग पे है। ओके साथी सब, तऽ हमसब संकट मोचन मंदिर चलि आयल छी जनकपुर धामके। और ई मंदिर तऽ हमर एकदम फेवरेट मंदिर है। और आइ पता नहि कैला लाइट कटि गेल छलै, और पता नहि लाइट कैला नहि देने छलै मंदिरमे, शायद कोनो बिगड़ि उगड़ि गेल छलै, तैयो सब गोरा लाइट बारि बारिके दर्शन करै छलै। और बजरंगबली जीके दर्शन मुँह हम तऽ हरदम निहारै छली। तब पूजा पाठ कऽ कऽ हमसब निकलि गेली घरके लागी। आओर घरे अयली, खाना पीना खा कऽ देख सकै छी दीभाके अभी हम सुता रहल छी। अभी दीभाके हम दूध छोड़ाबऽके कोशिश कऽ रहल छी, तऽ ओकरा हमरा 1 घण्टा घुमाबऽ पड़ै सुताबऽके लागी। आँखों का तारा है तू, ला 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 ला। तऽ साथी सब, सब गोरा सुति रहलै, गेट लगा कऽ 10 बाजि गेल है। आओर दीभाके हम कंधे पर सुता रहल छी, कैलाकि 2.5 साल भऽ गेलै, ओकरा दूध नहि छोड़ेबै तऽ हमरे दिक्कत होतै। आओर बेसी दिन दूधो पियल नीक बात नहि होइ, बच्चा सबके आदत खराब भऽ जाइत रहै, फेर इसकुल पढ़तै लिखतै। तऽ चलू गाइस, दीवाके सुताके हमहूँ जाइ छी सुतऽ ला। गुड नाइट, जय सिया राम। ब्लॉग नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। बाय।